की बाबूजी? आ तोहर महतारि कतऽ गेलै? ये घर में छथि। ओ खेलकै कि नहि खेलकै? घरमे एकदम एते हुइल फजहत भेल बोलाबऽ ने। केना खाइ छी अहाँ सब? तऽ दोसरे ड्रामा, तेसरे ड्रामा शुरू केने छियै। खा पूछबो के तऽ मौका हमरा भेलै एको रत्ती जे पुछतियै? तोरा हम कहै छियनि, तू बुधियार छह, ओकरा दिहे लाबऽ ने। तोरो के नहि खेबऽ सकबै, एहिमे खा लेतै दुइ कऽ। माँ जी, तब हम दै छी। चलू माँ जी। भट सिना तोड़ा तोड़बो। रे ई छोड़ा। मन अरिया गेल हमरा ई सुनते सुनते। बापू बाप। तहूँ चलि जेबह से? नहि बाबू। तऽ हमर कोनो दशा नहि रहतै। अहाँ खाउ ने चुपचाप, हम चलि जायब तऽ केना होत? मोबाइल के छै घर में नहीं राख चार्ज में। ई सब बात नहीं बुझे। लगा ले अपने घरमे चार्जिंग, कथी लए हमरा घरमे दै? हेलो, हाँ। हम्म साल लबे के टेढ़बी। ठीक छै आ गड़बड़ो छै। नाना रहो ना नाना। दोसर क्या लेलको? नाना रहो ना रे नाना। कही ने सब। दोसर क्या ललकै? दोसर लाभ लगे गज मक्के के उठा के। सिरहा जिला से सप्तरी जिला तक कहि नहि दै तू। अब दस नाना गाँव के वाला तोरो के नहीं कह सकली ना। देखी ना, आब ओकर दशा नाना के हेतौ से। काल्हि खाँसी मांस लाबबै हम। हाँ बाबूजी, पहिले खा लिअ ने। अहाँ पानी पसजा देलियै अहाँ खानामे, एते कहीं बहस केलक और लड़लक। हँ, जब अहाँ गलती कइए लेलियै तऽ महसूस करियौ ने कनी, गलती हमरो से भेल। आब तू ही बुझा जे संपत्ति वाला आदमी छै, हम संपत्ति से टेढ़ छी। बेटा पुतोह आ तू केहन मानै छ, उ केहन मानै छै, नहि देखै छै दुनिया के लोग। बेटा पुतोह लग कनी लत भऽ के अहाँ रहतियै रहए। रहै छियै, लेकिन तै पर भी कुदै छै। शरम से कानै छै छोड़ा। कहै छै नाना के काहे कोन गेलै सेहनता तोहर अलुआ सतिन? नाना के कोन दसमा शौक के सेहनता पुतली। रहैया बुढ़ारी में क्या के लाभ ले। ओ तऽ छोड़ी सुनल के से बोमी पारि के कानै छै। अंडा जे रान्हली हाँस के। खैया। अरहू एकटा आधा खपा रे। बाप रे बाप। आ बोल। खाउ ने। हमर दैतियै ने, सौंसे दैतियै, दूटा दैतियै। आब तऽ खोल छोड़ा के तोरा देबू। उ तऽ ओहिमे सब माल निकालि लेबो जे ओरिजिनल छै, खोले टा देबू। आब हमर गेलै घरमे, हमर मुँह पर की चलतै? चुप न तू, स्विच ऑफ कर ने। सब पड़ा नहीं तऽ हम की करबो आ नहि करबो। ओय अजुका भोजन जे हमरा पकड़ेले ने। छोटकी। 8 दिन है तऽ हम तैयार भए जेबै। कहाँ गेलियै छोटकी? हाँ दीदी। आबू ने। कथी भेलै? थरिया उठा लियौ बाबूजी के। हमे बुढ़बा के, चश्मा वाला बुढ़बा के थरिया हम उठेबै? कथी छै, पहिलुक बा उठा दैत रहियै, तेल गोर में तेल लगा दैत रहियै। हम नहि उठेबै। अहाँ कहिया? उठेबै तऽ उठाबू। ओ तरह धै छै ने भए जेबै ओ, ओकरा हमर ऐठ नहि कहिया उठबै हम। हमे तेहने केलखिन जे थारी उठबै लए हमरा घिनता लगे है। तोरा दुनू प्राणी के नाम सब अरे नो चुप। केस कटा। हमहूँ कटा लेलियै। खाइ कला उठि गेलियै खा के कनिया। हाँ। लेकिन तोहर सब रीति रिवाज हम देख लेलियै। देख लेलकै बूढ़ में कर के जमन की घर वाली बुढ़वा। ओहो छियै ने, कतऽ देना छौ भगवान बुझि, बाजार में भेट जाय गिलास। ओकरा तऽ लइका है, संपत्ति हर पे के हमरा नहीं है हर पे के। हम तऽ काला पे मसाला पीस के ला लेबै या। तही पर अहाँ तू नहि देख लेबै? न। हमरा जे खाली सौदे ई छियै। मकान वाला घर तोहर बाप के नहि छियौ। 8 दिन रहि गेल छै ने। चुप बाबूजी। शादी करा देबू। झूठो के अहाँ मुँह भाड़ा लगा। पर लिअ पड़तो तोरा। जो अभी रामचंद्र खेल कऽ। नहि। कतऽ गेल छै छौड़ा? दह ने, ओकरो खा लेतै दू मुट्ठी। सुपारी अथीमे देना छलै गोर लगायमे। अथी कनिया छै, कोन कोना गेलै? आबै छी। ओ सुपारी जे छलै ओ झड़ल छलै, आ रुमालमे मूँगफली आ बीड़ी सिगरेट। ओहो कनिया नना नहि जाउ, ककरा देबै आ के रहत?